नमस्कार मित्रगण, हम डॉक्टर रोशनी झा मैथिली विथ रोशनी चैनलमे अहाँ सबके स्वागत करै छी। तऽ आइ जे छै से BPSC tier 4 के तहत अहाँ सभक बीच जे छै से किछु लऽ कऽ एलहुँ हेँ। तऽ अहाँ सबके नीक लागत तऽ लाइक, सब्सक्राइब आओर शेयर कऽ दियौ। सब्सक्राइब जरूर कऽ लिअ, कियाकि हम जे वीडियो दै छियै तकर नोटिफिकेशन तुरन्त अहाँ तक आबि जायत। शेयर सेहो कऽ दियौ, जे बच्चा तक नहि पहुँचै छनि हुनको तक पहुँच जेतनि आ हुनको एहिसँ फायदा भेटतनि। तऽ ठीक छै, अहाँ सब सुनै जाइ जाउ। हम तऽ यात्री जीके दू तीनू उपन्यासके बारेमे कहने रही, पारो, नवतुरिया, पलचनमा। आब हिनकर यात्री जीके जे दूटा कविता छनि ताहि संग्रह ताहिमे हम आइ जे छै से चित्राके बारेमे कहब, जाहिमे जे छै से नव पुरान सब कविताके संकलन कयल गेल छै। तऽ हुनकर जे कविता छनि ओहिमे जे समाजक कुरीति कुप्रथा छै जकरा चर्चा कयल गेल छै। तऽ हिनकर कवितामे देखने हेबै बूढ़ भोरमे जेना ओ लिखने छथिन, बड़ छलनि घरक कमला कात, करै छलाह खेती साँझ परात, मरि गेलखिन जखन तेसरो बहु, शौक भेलनि विवाह फेर की कहू। तऽ एहिमे जे छै सामाजिक जे वृद्ध विवाह छै, अनमेल विवाह, तकरा उजागर यात्री जी केलखिन हेँ। तहिना जे हिनकर विलाप शीर्षक कविता छनि ताहिमे छै, नाहि टाक छलहुँ कनिया पुतरा खेलाइ छलहुँ, बहिन मड़बा पर लऽ गेल, किदन कहाँ दन भेलै विवाह भऽ गेल। तऽ देख सकै छियै जे एहिमे यात्री जी समाजक कुरीति कुप्रथाके केहन कारुणिक चित्रण केलखिन हेँ, जाहिमे जे छै से ओ बच्चाके जे छै से छोट सन बच्चा रहै छै जे खेलैत धूपैत रहै छै, मायक कोरेमे रहै छै, ओकरा उठा कऽ विवाह करा देल जाइ छै आ जखन ओ जे छै से कनि पैघ होइ छै तऽ ओकर पतिक मृत्यु भऽ जाइ छै। ओ जे छै से अनायास भेल जीवन ओकरा बिताबऽ पड़ै छै। बहुत कारुणिक चित्रण यात्री जी अपन कविताके माध्यममे केलखिन हेँ। तऽ अहाँ सब देखलियै इएह। तऽ ठीक छै, अहाँ सब जे छै से देखबै छी समाजक कुप्रथा, अंधविश्वास, कुरीति सबटा उजागर केलखिन हेँ। तेनाहिए तेनाहिए हिनकर आओर सब कविता एहिमे छै। तऽ अहाँ सबके पढ़बै तऽ नीक लागत। ओना हम अहाँ सबके एतेक कहलहुँ हेँ। तऽ ठीक छै, अहाँ सब जे छै से तैयारी करू। हम फेर पुनः काल्हि लऽ कऽ किछु उपस्थित हैब।